नमस्कार, अपने देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एक बेर फेरसँ अपने लोकनिके बहुत बहुत स्वागत और अभिनंदन करैत छी। खंडवाला राजवंश पर जे वीडियो छल तकरा अपने लोकनि बहुत प्रशंसा केलहुँ, बहुत सराहना केलहुँ और ओकरा बाद जे छै से आइ हमरा सब एहि श्रृंखलाके आगाँ बढ़ाबैत आइ हमरा सब महामहोपाध्याय कवि कोकिल बाबा विद्यापतिक जे वंशावली छनि एहि वंशावली पर हमरा सब बातचीत करब, कतऽसँ एकर शुरुआत होइत छै और एखन तक जे छै से ओ वंशावली कतऽ धरि पहुँचलैए। आइ हमसब कुल मिलाकऽ कवि कोकिल बाबा विद्यापतिक वंशावली देखैत छियनि जे आखिर ओहि वंशावलीके शुरुआत कहियासँ भेलै और ओहिमे विद्यापति जे छै से कतऽ कोन स्थान रखै छथि, विद्यापतिके बाद जे छै से ओहि वंशावलीमे कोन तरहें लोकसब आगाँ बढ़ला है, कोन कोन की की भेलैए, एहिपर हमरा सब चर्चा करब। तऽ चली हमरा सब महामहोपाध्याय कवि कोकिल बाबा विद्यापतिक वंशावली हमरा सब देखै। बाबा विद्यापतिक जे वंशावली छनि एकर शुरुआत कहिया होइ छै, एकर समय तऽ हम अहाँके एग्जैक्ट नहि बता सकै छी, ठीक ठीक समय नहि बतायब जे एकर एहि वंशावलीके शुरुआत कहिया होइ छै, ओ की समय रहै छै। मुदा जे किताब हमरा लग अइ ओहि किताबके नाम मिथिलाक वैवाहिक पंजी व्यवस्थाक वैज्ञानिकता, ई डॉक्टर शंकर कुमार मिश्रके लिखल किताब छनि, जाहिमे डॉक्टर शंकर कुमार मिश्र हुनकर पत्नी पुष्पा मिश्र ई दुनू गोटा जे छै से किताब लिखने छथि, जे मैलोरंग प्रकाशनसँ प्रकाशित भेल छै। एकरा अलावे जे छै से सिर्फ इएह किताबटासँ नहि, एकरा क्रॉस चेक करबाक लेल जे छै से विद्यापतिके जे एखुनका वर्तमान वंशावलीमे जे सब छथिन ओहिमे हमर मित्र छथि प्रेम ठाकुर, जे वएह परिवारसँ सम्बन्ध रखै छथि, अर्थात विद्यापतिक जे वंशावली छनि वएहमे सँ अबै छथि। हुनकासँ बातचीत कऽ कऽ हुनकर जे पारिवारिक जे हस्तलिखित जे डेमोग्राफी छै या जे किछु तकरो हमसब कोशिश करब जे एहिमे अथी करी। हालाँकि ई किताब जे छै, ई किताब के एहि दुआरे लऽ रहल छी जे किताबमे ओ चीज पब्लिश्ड भऽ गेल छै, तेँ एकरा प्रमाणित मानल जाय और प्रेम जी के जे बातचीत छनि तकरा सेहो राखब। तऽ सबसँ पहिले शुरुआत करै छी एहि वंशावलीके, और एहि वंशावलीके शुरुआत जे छै से विष्णु ठाकुर लगसँ होइ छनि। पंडित विष्णु ठाकुर लगसँ महामहोपाध्याय पंडित कवि कोकिल बाबा विद्यापतिक जे वंशावली छनि हिनकर शुरुआत जे छै से पंडित विष्णु ठाकुर लगसँ मानल जाइत छनि। पंडित विष्णु ठाकुरके बाद पंडित हरादित्य ठाकुर होइत छथि। पंडित हरादित्य ठाकुर के बाद पंडित कर्मादित्य ठाकुर होइत छथि। चारिम पीढ़ीमे आबि कऽ पंडित देवादित्य ठाकुर होइत छथि। तत्पश्चात पंडित शिवादित्य ठाकुर, तकरा बाद पंडित वीरेश्वर ठाकुर होइत छथि। सातममे पंडित चंदेश्वर ठाकुर होइत छथि। आठम पीढ़ीमे आबि कऽ धीरेश्वर ठाकुर होइत छथि। लखिमा ठकुराइनक ई पतिदेव होइत छथिन। एहिठाम एकटा जनतब देब बहुत आवश्यक भऽ जाइत अछि, एहि दुआरे जे जखन मिथिलामे लखिमा ठकुराइनक बात होइत अछि, अर्थात हुनकर चर्च होइत छनि, तऽ सीधे हमरा सब जे छै से राजा शिव सिंह दिस पहुँच जाइत छी। अर्थात राजा शिव सिंह के पत्नीक नाम सेहो लखिमा ठकुराइन रहै छनि और लखिमा मिथिलाके एकटा चर्चित नाम, बहुत विदुषी जे मिथिलाके किछु छथि महिला, ताहिमे सँ लखिमा ठकुराइनके नाम जे छै से राजा शिव सिंह रानी लखिमा बहुत विद्योत्तमा जिनका कहि सकै छियनि, ताहिमे मिथिलाके जे विद्योत्तमाके परम्परा स्त्रीगणक रहलनि हेँ ताहिमे सँ एकटा लखमा ठकुराइन उम्हर रहली है। और डॉक्टर शंकर कुमार मिश्र जे स्वयं सौराठसँ जिनकर सम्बन्ध छनि, जे स्वयं पंजीकार छथि, तऽ हुनका कथनानुसार जे छै एहि वंशावलीमे पंडित धीरेश्वर ठाकुरके पत्नीके नाम सेहो लखमा ठकुराइन होइत छनि। चली आब एहिठामसँ आगाँ बढ़ैत पंडित धीरेश्वर ठाकुरके बाद पंडित जयदत्त ठाकुर होइत छथि। पंडित जयदत्त ठाकुरके बाद जे छै से पंडित गौरीपति ठाकुर होइत छथि। ई दसम पीढ़ी छै। 11म पीढ़ीमे पंडित गणपति ठाकुर होइत छथि। आब एहिठाम फेर कनेक जे छै से आब बहुत आवश्यक हमरा बुझना जा रहल अछि जे पंडित गणपति ठाकुर अस्त विद्यापतिक जे छै से पिताजीके नाम गणपति ठाकुर होइत छनि। गणपति ठाकुर बड़ पैघ साधक, बहुत पैघ उपासक छथि और हुनकर जे उपासना स्थल छनि ओ बाबा कपिलेश्वर स्थान हुनक साधना स्थल मानल जाइत छनि, जाहिठाम तपस्या कऽ कऽ महादेव गणपति ठाकुरके संतानके रूपमे विद्यापति ठाकुरके पठेलखिन हेँ। तऽ गणपति ठाकुरके अगिला पीढ़ी अर्थात 11म पीढ़ीके बाद 12म पीढ़ीमे अबैत छथि महामहो पंडित कवि कोकिल विद्यापति ठाकुर। अर्थात विष्णु ठाकुर लगसँ जे शुरू भेल परम्परा, जे वंशावली छलै, ताहिके 12म पीढ़ीमे आबि होइत छथि कवि कोकिल विद्यापति। आब कनेक एहिठाम विद्यापति पर चर्चा करब बहुत आवश्यक भऽ जाइत अछि। हालाँकि हमसभ एखन वंशावलीके बातचीत कऽ रहल छी, वंशावली पर चर्चा परिचर्चा करैत छी, एहिमे कृतित्व आओर व्यक्तित्व नहि अबैत छै, मुदा जँ विद्यापति पर हमरा सब अबैत छी तऽ कनेक काल हमरा सबके एहिठाम ठहरऽ पड़त। कारण एहि दुआरे जे विद्यापति ओ पहिल व्यक्ति होइत छथि, ओ पहिल रचनाकार होइत छथि जे संस्कृतसँ इतर आओर मैथिलीसँ पहिले जे एकटा रूप मैथिलीके मानल जाइ छै, या ई कही जे मैथिलीके शुरुआत जतऽसँ मानल जाइत छै, जकरा हमरा सब अवहट्ट कहैत छियै, ओहिमे पहिल रचना करैत छथि। आओर ओ रचना अवहट्ट हुनकर पहिल रचना, ओहि रचनाके नाम कीर्तिलता होइत छै। कीर्तिलता राजा कीर्ति सिंहके लेल लिखल जाइत छनि, जाहिमे बाबा विद्यापति मिथिलाके तत्कालीन जे छै सामाजिक, सांस्कृतिक, राजनीतिक जे सम्बन्ध छै, जे स्थिति छै, तकरा पर विस्तारसँ बातचीत केने छथि। ओहिमे हिन्दू आओर मुसलमानके जे संस्कार छै, दुनूके जे रख रखाव छै, रहन सहन छै, ताहिपर सेहो जे छै जोर देल गेल छै। बहुत स्पष्ट कऽ कऽ जे छै कीर्तिलतामे बाबा विद्यापति राजा कीर्ति सिंह पर बहुत विस्तारसँ लिखैत जे छै से ओहिमे मिथिलाक तत्कालीन जे समरसता छलै, चाहे ओ सांस्कृतिक होइ, राजनीतिक होइ या जे कोनो दृष्टिसँ होइ, तकरा बड़ा सुस्पष्ट ढङ्गसँ जे छै से ओकरा लिखने छथिन। तकरा बाद कीर्ति सिंहके बाद एकटा आओर नाम अबैत छै वएह वंशावलीमे, राजा शिव सिंह। राजा शिव सिंह, राजा कीर्ति सिंहके सङ्गे बाबा विद्यापतिके नाम बहुत प्रेमसँ, बहुत सम्मानसँ जे छै से लेल जाइत छनि। तऽ एक दिस राजा कीर्ति सिंहके लेल कीर्तिलता, जे मैथिलीक या कही जे अवहट्टके पहिल पोथी छै, जकरा लऽ कऽ बाबा विद्यापतिके ओहि समयके जे लेखकगण छलखिन हेँ, जे ओसभ बहुत आलोचना केलखिन जे अहाँ संस्कृतके छोड़िकऽ अवहट्ट किया लिख रहल छी। तऽ देसिल बैना सबजन मिठा जे छै ओकर शुरुआत अवहट्टेसँ, मतलब ओहि पोथीसँ जे देसिल बैना सबजन मिठा, अर्थात जे देसिल बैना जे अपन मातृभाषा छै ओ सबसँ मिठ छै और ओकरा रचना करैमे हमरा बहुत आनन्द आबि रहल अइ। ओकरा लेल हमरा कतबो आलोचना हैत तऽ हमरा कोनो फर्क नहि पड़ैए, हमरा कोनो ग्लानि नहि होइत अछि। ओहिना जहिना द्वितीयाके चानके जे स्वरूप छनि ओकरामे केओ खोट नहि निकालि सकैए, तहिना हमरा लगैत अछि जे हमर जे ई अवहट्ट रचना अछि तकरामे हमरा बहुत आलोचना भऽ सकैत अछि, मुदा हमरा ओतबे प्रसन्नता भऽ रहल अइ। ई बाबा विद्यापतिके जे छै से ई कथन छनि। तऽ बाबा विद्यापति के चर्चा करैत आब हमसब एहि वंशावलीके आगाँ बढ़ाबैत छी एहिठामसँ कनेक। बाबा विद्यापतिके बाद एहि वंशावलीमे अगिला जे छै से पंडित हरपति ठाकुर होइत छथि। हरपति ठाकुरके बाद पंडित नोने ठाकुर होइत छथि। 15ममे पंडित रघु ठाकुर होइत छथि। 16ममे पंडित ज्योतिरीश्वर ठाकुर होइत छथि। फेर आब एहिठाम एकटा चीज कहब कनेक जरूरी बुझना जा रहल अछि जे ज्योतिरीश्वर ठाकुरके मतलब ई ज्योतिरीश्वर ठाकुर नहि बुझि लेल जाय जिनका लगसँ जे छै से हमरा सब धूर्त समागम या वर्ण रत्नाकरके जे रचयिता छथि से ज्योतिरीश्वर ठाकुर नहि छथि, तऽ सेहो कने स्पष्ट कऽ देनाइ जरूरी छल। खैर आब एहिठामसँ फेर हमसब आगाँ बढ़ैत ज्योतिरीश्वर ठाकुरके बाद पंडित नारायण ठाकुर होइत छथि। नारायण ठाकुरके बाद पंडित दीनमणि ठाकुर होइत छथि। पंडित दीनमणि ठाकुरके बाद पंडित तुला ठाकुर पाँच अस्तु एहिमे आगाँ लिखल छै। तकरा बाद 20म खाड़ीमे पंडित एकनाथ ठाकुर अबैत छथि। एकनाथ ठाकुरके बाद पंडित भैया ठाकुर अबैत छथि। पंडित भैया ठाकुरके बाद जे छै से पंडित 22म पीढ़ीमे पंडित फणिलाल ठाकुर अबैत छथि। फणिलाल ठाकुरके बाद 23ममे पंडित दुखन ठाकुर अबैत छथि। 24ममे अगर आबी तऽ पंडित उपेंद्र ठाकुर, प्रसिद्ध नाम मुसाई ठाकुर। 25ममे पंडित नवचंद्र ठाकुर। 26म खाड़ीमे आबि कऽ डॉक्टर शंकर कुमार मिश्रके जे किताब छनि ओ पंडितके जे परंपरा छनि तऽ पंडित लगबैके जे परंपरा रहलै तकरा एहिठाम ओ हटा दैत छथिन। तकरा बाद ओ श्री पर आबि जाइत छथि। 26म खाड़ीमे जे छै से श्री प्रफुल्ल चंद्र ठाकुर होइत छथि, प्रसिद्ध नाम मुन्ना। और 27म पीढ़ीमे आबि कऽ श्री निखिल चंद्र ठाकुर, प्रसिद्ध नाम टिल्लू। तऽ ई डॉक्टर शंकर कुमार मिश्रके ई पोथी छनि। ओहि पोथीके माध्यमे चूँकि ई पोथी छपायल छै, बहरायल छै, किछु ने किछु रिसर्च वर्क हुनकर रहल हेतनि, तऽ ई ओहि पोथीके जे छै से मानि कऽ हमरा सब ई चीज कहल है। अहाँ सबके शुरुएमे कहने रही जे हमर मित्र छथि प्रेम ठाकुर, जे स्वयं विद्यापतिक वंशसँ अबैत छथि, ओहि खानदानसँ छथि। तऽ एहि चीजके वेरीफाई करबाक लेल, एकरा क्रॉस चेक करबाक लेल, एकरा मिलेबाक लेल हमसब ई सोचलहुँ, मिथिला मिररके टीम ई सोचलकै जे किएक नहि जे ओहि वंशसँ सम्बन्ध रखैत छथि, ओहि वंशावलीके लोक छथि, हुनकासँ ई डाटा जे छै से मैच करायल जाय, क्रॉस चेक करायल जाय। तऽ प्रेम ठाकुर या हुनकर जे वंशमे एखन जे लोकसब छथिन हुनका लोकनिक अनुसार पंडित दुखन ठाकुरके बाद जे छै से पंडित परम्परा जे छै से ओहिठाम पंडित लगेबाक जे बात छै से समाप्त भऽ जाइ छै। तकरा बाद श्री जे छै से शुरू भऽ जाइ छै। मुसाई ठाकुरके जे बात शंकर जी केने छलथि, डॉक्टर शंकर मिश्र केने छथि, तऽ प्रेम जीके कथन छनि जे मुसाई ठाकुर 4म या 5म जे छै से ओहि खाड़ीके बेटा छथिन, मुदा ओहिसँ ऊपर जे सिक्वेंस छै, जे क्रमवार जे चीजके लेल गेलैए, ओहि वंशावलीके जे पहिल बेटा अर्थात जेठ बेटा रहलैए तिनकर लेल गेलनि हेँ। तऽ एक दिस किताबक डेटा हम राखि देलहुँ 24 से लऽ कऽ 27 तक, और एम्हर प्रेम जीके ओहि वंशावलीके जे कथनानुसार जे 24 से लऽ कऽ 28 तक जे जेठ बेटाके सिक्वेंस छै ओ एहि तरहे छै, ओहो हम अपने लोकनिके बताबैत छी। पंडित दुखन ठाकुर के बाद श्री अक्षधर ठाकुर, 25ममे श्री हरीश्वर ठाकुर, अक्षधर ठाकुर के बाद होइत छथि श्री हरिश्चंद्र ठाकुर, तकरा बाद हेमचंद्र ठाकुर, तकरा बाद प्रभाष चंद्र ठाकुर, और 28ममे आबि कऽ जे छै से श्री प्रताप चंद्र ठाकुर। विष्णु ठाकुर लगसँ शुरू भेल जे परंपरा, ओकर एखन के जे छै वर्तमानमे श्री प्रताप चंद्र ठाकुर लग आबि कऽ ओ चलिए रहल छै, ओ रुकलैए नहि। 12म पीढ़ीमे आबि कऽ बाबा विद्यापति होइत छथि। तऽ कुल मिलाकऽ जे छै से इएह हिनकर वंशावली छलनि, जकर शुरुआत जे छै से विष्णु ठाकुर लगसँ होइत छनि और प्रताप चंद्र ठाकुर लग तक आबि कऽ एखन ओ गतिमान छै, चलयमान छै, चलि रहल छै। आशा ने पूर्ण विश्वास अछि जे वीडियो अपने लोकनिके बहुत नीक लागल हैत। आशा ने पूर्ण विश्वासक संग कहि सकै छी जे वीडियो अपने लोकनिके बहुत नीक लागल हैत और अपने लोकनिक लेल ई वीडियो उपयोगी सेहो हैत। और एहिके बाद हमसब ओइनवार वंश होइ या कर्णाट वंश होइ, एहि पर सेहो हमरा सब चर्चा परिचर्चा करब, मिथिलाक इतिहासके विभिन्न रूप पर चर्चा करब। तऽ जँ एहन तरहक वीडियोके अपने सब स्नेह आशीर्वाद दैत रहबै तऽ हम उम्मीद करै छी जे अपने सब चैनलके बेसीसँ बेसी लाइक सब्सक्राइब शेयर करी। हालाँकि एहि बातके कहैसँ हम कनेक बचैत छी, जँ अहाँके नीक लागत तऽ अहाँ अपने लाइक करबै, सब्सक्राइब करबै, मुदा तकलीफ ई होइत अछि जे मैथिलीमे एकमात्र काज एहन भऽ रहल छै। इहो कहबामे जे छै से कोनो हमरा अतिशयोक्ति या अपने मुँह मियाँ मिट्ठूवला कोनो बात नहि छै। जँ दोसर केओ गोटा एहि तरहे काज नहि कऽ रहल छथि आओर तथापि यद्यपि जे छै से समाजसँ जँ स्नेह नहि भेटैत होइ तऽ कनेक एक रत्ती तकलीफ होइ छै, कारण अहाँ सभक आशीर्वाद मात्र जे छै से हमरा नव ऊर्जा संचार करैत अछि। आओर अहाँ सब आशीर्वाद करबै या आशीर्वादित करबै, आशीर्वाद देबै तऽ निश्चित रूपसँ ई यात्रा हमरा सभक जे अइ ओ आगाँ बढ़बे टा करतै। आजुक अंकमे एतबे, अगिला अंकमे फेर कोनो एहने तथ्यपरक जानकारीके संग अपने लोकनिके सोझाँ उपस्थित हैब। ताधरिके लेल बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।